की करै छियै? इम्हर देखू, की करै छी? क्या खा रही हो? रसगुल्ला। तो रसगुल्ला खा रही है हमर ऋषु बाबू। रसगुल्ला खा रही है। क्या खा रही है बता, नाम क्या? अरे, गुलाब जामुन है ये। बोलो बोलो, क्या खा रही हो? देखियौ, एकरा रसगुल्ला कहैमे दिक्कत होइ छै ने, तऽ कते तेज छै। पुछलियै तऽ ताहि दुआरे ओ रसगुल्ला नहि कहि रहल छै, कहि दै छै गुलाब जामुन। रसगुल्ला एक बेर कहियौ, रसगुल्ला बोलो एक बार, अच्छे से बोलो। चलो, पूरा खा लो, ठीक है? पूरा खाओ। तऽ रंजना एखन बना रहल छथि खेनाइ। तऽ खेनाइ जे बना रहल छथि, तऽ देखियौ, तऽ प्याज काटल गेल अछि आओर कूकर चढ़ि गेल छै इम्हर गैस पर आओर रंजना बना रहल छथि आइ। तऽ इम्हर धोइ रहल छथि रंजना, देख रहल छी एखन मटन अहाँके धोइ रहल छथिन रंजना। तऽ 3-4 पानिसँ एकदम बढ़िआँसँ धोइ देथिन। आओर उम्हर जे छै से अहाँके देखबै छी, चाउर फूलै लए देने छथिन, तऽ मटन आओर चावल बनतै, मतलब भात बनतै। नीक होइ छै, मतलब लम्बा लम्बा खूब खिल के नहि होइ छै, खिल खिला चावल जेना लागैत रहै छै कि बिरयानी जकाँ है ना। फूलै लए दऽ दै छियै तऽ। हँ, बहुत सुन्दर बनै छै चावल। अहूँ सब अगर बनबै छी ने चावल, तऽ कनि आधा एक घंटा पहिले ने भिगो के छोड़ि देबै ने, तऽ बहुत सुन्दर चावल बनै छै। ई आइ काल्हि हम ने कूकरमे नहि, हम आइ काल्हि पसौआ बनबै छी भात, तऽ ओहि दुआरे कियाकि हमरा पसौए भात आब नीक लगैए। तऽ एक दिस हम मटन चढ़ा दै छी, एक दिस हम चलो, तऽ चावल मटन सेहो जे छै चढ़ा से दै छी। अहाँके पूरा धोइ लेलखिन हँ रंजना। तऽ एहिके पूरा धोआ दौरान गेलै। हमर पतिदेव लाल चाय सेहो पीलथि है। तऽ ई ओकरे पतीला छै, कियाकि हुनका लाल चाय बेसी आइ काल्हि नीक लागि रहल छै। हमरा घरमे तऽ नेबो जे छै, चाहे ठण्डी रहै या गर्मी रहै, हरदम हमरा फ्रिजमे अवेलेबल रहै छै, कियाकि हमरा नेबो जे छै ने, ठण्डा रहै गर्मी रहै, हम आधा आधा डालिके पीबे करै छियै, कियाकि हमरा ने मसालावला खाना हम खाइ छियै ने, तऽ पता नहि पेटमे दर्द करऽ लगै, ताहि दुआरे। तऽ चलू, ठीक छै। तऽ देख रहल छियै, मटन बनि रहल छै, तऽ एकदम शुरू भऽ गेल छै। मसाला सब पीस लेने छियै की? हँ। अच्छा, मटन तऽ केना बनै छै से बुझिते छियै, अहाँ सबके पते हैत। केस छै यौ। हैं ना? नहि नहि, एनाही उड़ि गेलै। अच्छा। तऽ ने एहिमे जे छै, हम लहसुन, मिर्ची, अदरकके ईमे पेस्ट छी आओर आब हम मसाला से सब डालब। अगर अहाँ सब अगर नहि देखने हेब, तऽ एक दिन हम आइ रेसिपी शेयर करै छी अहाँसँ, फुल रेसिपी, तऽ अहाँ सब देख सकै छियै। तऽ नमक अपन अहाँ सब स्वाद अनुसार देबै, अहाँके जतेक क्वान्टिटी हुए। हमरा तऽ बेसी क्वान्टिटीमे छै, तऽ ताहि दुआरे हम कनि नमक बेसिए देबै। तऽ हम 3 चम्मच करीब नमक देलहुँ हेँ आओर हम मसाला देबै। हमरा ओहूमे मसाला अछि, मगर हमरा बेसी क्वान्टिटीमे चाही, तऽ ताहि दुआरे हम एकर डिब्बे लऽ रहल छियै। तऽ ताहि दुआरे एहिमे चम्मच नहि छै, तऽ चम्मच हम एतऽसँ लगा दै छियै। तऽ हमर तेल खूब खौल गेल छै। हम जे छै अहाँ सब मतलब मटन धोनैयो नहि रहै, ताहिसँ पहिलैए हम कूकर चढ़ा देने छलियै। तऽ हल्दी लगभगमे हमर भऽ गेलै, एहिसँ बेसी देबै तऽ हरदियान भऽ आब जेतै। तेल देबै, सएह ने? नहि नहि, धनिया पाउडर, मिर्ची पाउडर, कश्मीरी लाल मिर्च। अच्छा। बहुत किछु तऽ पड़ल। कहिए दियौ, अहाँ मिला देबै, किएकि अहाँ अच्छा, की ठीक। की देबै? तऽ अच्छा, तऽ कहिए तऽ देलियै, बाँकी तेल, हँ, धनिया, तेल सेहो देबै। मिर्ची अगर अहाँ पाउडर। सबके एहिमे मिलेबाक अछि, तऽ लहसुन, अदरक, मिर्चीके पेस्ट सेहो मिला सकैत छी एहिमे। कच्चा तेल दऽ के तहन सानिके तहन कूकरमे जीर, तेजपत्ता, लहसुन, अदरक, मिर्चीके पेस्ट खसा देबै, तकर बाद ई दऽ देबै, तकर बाद एकरा चलबैत रहबै जे ई लागै नहि अहाँ सबके। चलू, जहन एहिमे चढ़ि जेतै, जहन बननाइ शुरू भऽ जेतै पूरा, तहन आ अहाँ अहाँ सबके सब जे छै ने, एहिमे कच्चा पानि नहि डालबै। हम अपन एक्सपीरियंस अहाँ सबसँ शेयर करै छी, बाँकी अहाँ सबके जेना बनेबाक हुए, अहाँ सब बना सकै छी। कच्चा पानि हमर दादी कहै छलै। हम तऽ ओना बहुत बड़का कुक नहि छी, बनबैमे हमरा किछु नहि अबै छलै, मगर आइके डेटमे हम सब किछु बना सकै छियै। मगर हमर दादी कहै छलै, हम फर्स्ट टाइम जहन बनेलियै, हमर दादी कहै छलखिन, आब तऽ हमर दादी फिलहाल नहि रहलखिन, तऽ हमर दादी कहै छलखिन, कच्चा पानि नहि देबाक छै, जाहिसँ सिहरि जाइ छै मांस। ताहि दुआरे हम बॉयल पानि दै छियै। तऽ बॉयल पानि दऽ देबै जहन भऽ जायत अहाँ सबके। तऽ मिर्चियो हम बेसी अधिक मात्रामे देलहुँ, जे कनि हमरा तीखा चाही। तऽ हमरा मौसमो 1-2 दिन से कनि मौसम ठंडा टाइप के छै। हँ, मगर आइ लगैया आइ कनि धूप उगलै। निकलतै, तऽ ताहि दुआरे आइ कनि मौसमो अथी छै। खैर, कोनो बात नहि। तऽ ईमे हम काश्मीरी लाल मिर्च रखने छी, तऽ इहो दऽ दै छियै कनि कलरके लेल। तऽ चलू, अहाँ सब ब्लॉगमे बनल रहब। तऽ एंडमे मीट मसाला, गरम मसाला एंड जीरा पाउडर। तऽ हम घरेमे पिसलाहा जीरा पाउडर यूज करै छी, तऽ ई हम घरमे पिसने छी जीरा पाउडर से छियै। आओर मसाला हमर जे छै, ओ मार्केटेवला छियै, एम डी एच के छियै। तऽ अहाँ सब ब्लॉगमे हमर बनल रहब। तऽ अगर बनि जेतै, तकर बाद हमसब अहाँ सबके जरूर देखायब। तऽ तऽ मटन बनि कऽ भऽ गेलै तैयार आओर खेनाइ लागि गेल यऽ। देख रहल छी अहाँ सब, मटन छै, पापड़ छै। आओर रंजना से जा रहल छथि अपन खाना लए कऽ दोसर वला रूममे टीवीओ देखिन आ सङ्गे सङ्गे खेबो करथिन। तऽ पापड़ छै, सलाद छै, मटन छै आओर इम्हर पानि सेहो यऽ। तऽ क्या हुआ रिसो, नहीं चल रहा है मोबाइल? देवर सेहो छथिन आयल। तऽ आइ विक्रम सेहो आयल यऽ रूम पर, तऽ विक्रमके खाना पहिलैये भऽ गेलै हँ। सङ्गे सङ्गे दूटा गेस्ट आओर आयल छलथि हँ, तऽ ओसभ खाना खा कऽ से चलि गेलथि। तऽ ओसभ चलि गेलथि, हुनका सबके विदा कऽ देलियै। तऽ फिलहाल 2:30 बजे, तऽ हमरा सबके खायमे कनि लेट भऽ गेल हँ। तऽ हमर बैटरियो डाउन यऽ, जाहि वजहसँ फ्लैश कनि आबि नहि रहल छै। तऽ चलू हम खाना खा लै छी, बेसी देर आब वेट नहि करब, किएकि भूख लागि गेल यऽ तेज। तऽ रंजना खाना खा लेलथि आओर हमहूँ खा लेलहुँ। तऽ रंजना एखन खा रहल छथि दही और रसगुल्ला। दहीमे रसगुल्ला डालि देने छथिन, तऽ हमहूँ खेलहुँ हँ। तऽ रंजना, अहाँके आजुका मटन केहन लागल? हमरा तऽ बहुत जबरदस्त लागल। हमरो बड्ड नीक। आइ तऽ सचमे बहुत कमाल बनल छलै आन दिनके अपेक्षा, नहि यौ? ओना तऽ हम अपन तारीफ अपने खुद की करू, मगर हम ओना बनबैतो जे बहुत नीक छी, मगर आइ किछु बेसिए नीक बनल छलैया। आ आओर भोग नीक भेलै कि आइ कनि आओर बेसी नीक, किएकि एगो दूगो आदमियो सब आयल छलखिन हँ। आइ बुझियौ तऽ 3 गोटा आओर एक्स्ट्रा आयल छलखिन हमरा घरमे। बाकी ओना हमसब तऽ एक सप्ताहमे या फिर 10 दिन हमरा घरमे मटन लगभगमे आबिते छै, नहि तऽ 15 दिन 20 दिन भऽ तऽ जाइ छै। मटन खेलाके बाद हमरा सब जहन खानाके खाए कऽ उठलहुँ, देखनहिए छलियै कि की सब छलै हँ। तऽ ताहिके बाद हमहूँ एकटा कटोरीमे अहाँके दही आओर ओहिमे कनि रसगुल्ला डालि देलियै, खेलहुँ। आब रंजना खा रहल छथि। आ आन दिन के अपेक्षा एहि बेर महंगा देलक ना? हाँ, आइ तऽ 700, हलो होली सबके चक्करमे। हाँ, होली सात के सए रुपये देलक, एहिसँ पहिले 640 एना दै छलै हँ। शायद ई महीना दिन लऽ कऽ बढ़ि गेलै हँ। नहि, एहिसँ पिछला बेर नहि छलै, 640 कि 680 छलै शायद। होली के वजह से हमरा लगा होली के वजह से 100 रुपया और बढ़तै। अहाँके याद हैत, 800 रुपया भऽ जाइ छै होली के। भऽ सकै जे छै। तऽ मटन बहुत जबरदस्त बनल छलै, खायमे बहुत ज्यादा टेस्टी छलै हँ। तऽ इम्हर जे छै से रिसो, रिसो चल मोबाइल बन्द कर, बहुत मोबाइल देखलहुँ तू। बहुत मजा आयल हमरा खा कऽ। अच्छा, बहुत अहाँके मजा आयल। केहन लागल? हम तऽ पहिले कहलहुँ तऽ जे बहुत जबरदस्त, बहुत बढ़िआँ बनल छलै हँ। हिनका एते तेज से भूख लागल छलै ने। अरे तऽ हमरा 2:30 बाजि गेलै यार। हमरा खुदो लागल छलै, बनि तऽ गेल छलै बहुत जल्दी, मगर ओ सब खाय लगलखिन तै ने। तऽ कनि लेट भऽ गेलै हमरा सबके खाना खायमे, तऽ लेकिन कोनो गप नहि छै। हमरो ओना बहुत तेज से भूख लागल तऽ छलै। चलू हमरा सब खाना पीना खा लेलियै आओर इम्हर जे छै से आब कनि काल आराम करबै। ओना हमरा कनि एकटा मीटिंग छै, करीब 4:30 बजेके आसपासमे ऑफिशियल मीटिंग छै, तऽ ओ मीटिंग करबै। इम्हर सिनेमा से चलि रहलै, अखन सिनेमा दऽ रहल छै आरजू, अक्षय कुमार, सैफ अली खान, अक्षय कुमार, सैफ अली खान, अरुणा ईरानी, माधुरी दीक्षित, अमरीश पुरी। तऽ अखन 3 बाजि गेल हँ, तऽ 3 बाजि गेल हँ। तऽ चलू आब हम कनि काल आराम कऽ लै छी, तकर बाद हमर मीटिंग यऽ। तऽ वीडियोके एतहि एंड करै छी। तऽ अहाँ सबके वीडियो अगर नीक लागल हुए तऽ चैनल के सब्सक्राइब करबै, वीडियो के लाइक करबै, वीडियो के बहुत बहुत शेयर करबै। तऽ अहाँ सबसे मिलब अगला ब्लॉग में हमसब।